जिहरा उड़ उड़ जाए। यौ दोस्त एकटा बात कहियो की? हमरा तो भूख बड़ जोर लागि गेलू। आब 2:30-3 बजे चलैत चलैत जे से गाड़ी के टाइम बुझाय लेट है। हमरा हिसाब से गाछ है बुझलिए, भैया जे से कुछ देर आराम कर आ कुछ खा ले तब जाब। हमरा आब नहीं चलल तो बड़ टाइम दुखा रहा। ठीके बात कहलो। हाँ ठीके बात कहलो। हमरा हिसाब से देखी चबूतरो है अइया देखे छी कल है चले है कि नहीं पकड़ता कल चले ना कल चले हो पानिओ बड़ नीक हो गया। कनी आराम कर एक घंटा आ खा लेब आ तब जे है से खा ले लो ना छा कुछो कुछो नहीं लो रे। अच्छा राख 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 एकटा काम कर चल जो आ 3 गो बिस्कुट ल ली है आ खा लेब आ तब तब चलब। हाँ जल्दी लऽ के आब जो जल्दी अभी फिर गाड़ी के टाइमो भऽ जेतै। बाप रे बड्ड रौद है। एहन रौद में लोग कतौ नहीं जाए जाइ छियै बाहर 200 रुपया हेतै तऽ फेर हम गाम पर चलि एबै। बाप रे छोड़ा के कते देर गेला भऽ गेल अखन तक नहि एलै। ओ भैया ला हो पैर दुखा गेलै बड़ी दूर छलै दोकान। कते टाइम लगा देली तू रे? बड़ी दूर छलै दोकान पैर दुखा गेल। जैसे देखी कते नीक अइया है स्थान अइया एकरा काट कर बुझलिए। हां अइया कनी से बैठ उठबो न करै हो कथी हो ओहिमे कथी रहतै रे? तू तऽ ला ला कथी लौला बिस्कुटे मिललो। हमरा तऽ जी सब पानि के गिरो रे। आरो 3 टा हो रहा त के क्या करो 3 टा? ठीक है कोनो बात नहीं 3 टा है। हां तो 2 टा हम खा ले छी। नहीं नहीं 2 टा हम खा ले छी। 2 टा तू खेबही? हां अरे हम नमहर छियै त हम 2 टा खेबै तू छोट छ तू 1 टा खा ले। हम छोट छियै तब न 2 टा खेबै तू बड़का छ बुझै छ। अभी त बात भ गेल लफड़ा। हम 1 टा तू तू 1 टा खा ले हम तोरा से बड़का छी हमरा नमहर पेट है ने। हम तो छोटका छियै जते भूख लागि जेतै न तू 2 टा खेबै न। अच्छा एना नहीं होतो एना झगड़ा नहीं पड़ी। तो एकटा काम कर कह साला 3 गो बिस्कुट केना खाओ से दिमाग लगाओ पड़तै। कथी कहलहो? नहीं नहीं कहलियो जैसे। अच्छा तू एकटा काम कर ई बिस्कुट रख दिया त हैं आ आ दुनू गोरा सुत बुझली आ जे सबसे नीक सपना देखबे से बिस्कुट खेतै 2 गो आ जे खराब सपना देखते से खेतै 1 गो। कोनो हमर बात खराब भेलौ? हाँ चल सुन जे नीक सपना देखते से खेतै 2 गो आ जे खराब सपना देखते से खेतै 1 गो। हमरा तऽ सपना देखे के आदत है बनल। हम तऽ सब दिन सपने देखै छियै। हम तऽ 2 गो खेबे करबै। हम तऽ चिकन सपना देखबै। ले ले झाड़ ले हो मार रे छोरा मार ला ला सुन सुन बिस्कुट तो रह दे। हैं छोड़ा बुझा सुति रहल थोड़ा खराब सपना देखे है ताहि दुआरे नहीं उठलै। अच्छा कोनो बात नहीं। आइ तो बड़ भूख लागल है ऐसे नीक खाइए लै छी। छोड़ा फेर पूछबो करतै जे हेतै देखल जेतै खा लै छी। भूखा हो गो 2 टा बिस्कुट है। हम तऽ चिकन सपना देखबै तऽ हम अपन हिस्सा 2 टा खाइ लै छियै अपन हिस्सा 1 टा छोड़ि दै छियै एकल हिस्सा छोड़ि दै छियै। से भूख लगलै। ए छोड़ा के नहि खा देबै आ तीनू बिस्कुट आइ खा लै छियै। ना रौ, उठ ना, उठ। उठि गेली रौ? हाँ। हाँ। आब कह से तू कोन सपना देखलही? सपना तऽ हम बड़ सुन्दर देखली हँ। बढ़िया सपना देखली? हाँ। तो कह ने कोन सपना देखली तब ने। कहिया? हम्म। हम छलियै धार कात में सुतल, इंद्र भगवान जाइत के चलि गेलै। तोरा इंद्र भगवान जाइत के चलि गेलौ? हाँ हौ। आ तब? आ ताहि पर से एलै शंकर भगवान, मलिया में तेल गरम कऽ के एलै। हाँ। पैर पसारि के छलियै सुतल, जतलकै। तोरा राव शंकर भगवान? हाँ, आ पार्वती बेना हाँ। डोलबै छलै, सुतल छलियै। आरो बाप रो बाप, पार्वती तोरा बेना होके छलौ? हाँ। ठीक छै, तू बड़ नीक सपना देखली रौ। हाँ, आ तू कोन देखलह? हम कथी ला कोने छौ? भाई, की कहियो, हम सपना देखलियौ कि ने। हाँ, कह। कहियौ? हाँ। हम से सपना देखलियौ कि ने से हे बड़की टाके बड़की टाके बड़की टाके तार गाछ हेतै ताके। हाँ। राक्षस छलै, एतेटा बाप मोछ रे छलै। बाप। डरो होइत हेतौ हौ? हाँ, आ हम सुतल छलियै आ सीधे हमरा छाती पर लाथो देलकै, बुझलियै? हाँ। आ कहलकै, रे विपतिया, उठ। आब तऽ हमरा डरे सिटी पिटी गुम, बुझलियै? आ तब हमरा की कहलकै, रे विपतिया, उठ साला, आ जल्दी तीन टा बिस्कुटो खेबा तऽ खो, ने तऽ तलवार भोंकि देबौ। खा लेलह न? तऽ हम डरे, ओकरा डरे हम तीनू बिस्कुट खा लेलियै, हमरा मारि दे। बाप रे बाप, तऽ मारि देतौ हौ। बचि गेलह, हमरो डर होइए। कोनो डर